ऐं यौ सुनै छियै यौ अहूँ ने अनूना करबै आइ सतमी पातरिके यौ। ऐं यौ तऽ अहाँ गुबदी लादने जे दरवाजा पर बैसल छियै से कखन अहाँ नहेबै सोनेबै? पूजा पाठ सबटा आइ महादेवके जल सेहो चढ़तनि। हँ हँ महादेवके जल चढ़ेतनि आ पुरुख पात्र सब अजुका अनूना लोक करैया। तऽ अहाँके याद नहि यऽ? अहाँ हर साल करै छियै सतमी पातरिके अनूना। हँ हँ अरे बच्चा बच्चा सब करै छै। अपना घरमे तऽ नून तऽ आइ बनिते ने छै खेनाइ। हँ तऽ उएह पुछलहुँ जे भगवतीके जे पातरि चढ़तनि उएह प्रसाद खा कऽ रहबै कि भुजियो भात खेबै? आँय अगिला साल तऽ खाली प्रसादे खा कऽ अहाँ रहि गेल छलियै, अहाँ नहि खेने रहियै दोसर चीज। बड़ नियम निष्ठा अहाँ रातिओ नहि खेने रहियै किछो, याद यए ने? हँ हँ बच्चो सब सब करतै आइ। अपना मिथिलामे ई भगवतीके आराधना घर घर होइ छनि कुलदेवीके आराधना। तऽ आँय की कहलियै? अच्छा अथिए करबै, मिठके खा कऽ रहि जेबै? कनिआँ नहि बनाउ आइ तीमन तरकारी, बूढ़ो नहि खेता, बूढ़ो मिठके खा कऽ रहि जेथिन। हँ हँ चलू जल्दी जल्दी पातरिके इंतजाम कऽ लिअ। हँ हँ एम्हुरका चूल्हा चौका छोड़ू, बुझलियै? बच्चा सब सब अनूने करत तऽ कथी लए तीमन तरकारी हेतै? हँ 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 नहि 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 हम तऽ नहिए खायब किछो, हमहूँ प्रसादे खा कऽ रहब। ई अनूना बड्ड महत्व छै हिनकर। सतमी पातरि माघी पूर्णिमाके ई जे माघके जे होइ छै अहाँके पातरि भगवतीके जे पड़ै छनि, बड्ड हिनकर महिमा अपरम्पार। सालो भरि अनूना केलाके फल होइ छनि। जेहो नहि भरि साल अनूना करै छथि ओहो ई अनूना करै छथिन, बुझलियै? हँ हँ बन्द करू बन्द करू तीमन तरकारी बन्द करू। बूढ़ो प्रसादे खा कऽ रहता, हमहूँ प्रसादे खा कऽ रहब। चलू चलू भगवती घर चलू तऽ। हँ हँ जल्दीसँ कनि पातरिके सामान इन्तजाम कऽ लै छी। माँ खाली आलूके भुजिया बनबै छियनि, तरकारी कहाँ बनबै छियनि? हँ हँ करकर कऽ कऽ आलूके भुजिया अनूना बना दै छियै जे बच्चा सबके कहीं नहि रहि हेतै। हँ अपना सब तऽ भगवतीके पातरिवला खा कऽ रहि जाइ छियै हर साल। हँ हमहूँ नहि खेबनि भुजिया तुजिया, हमहूँ नियमे निष्ठासँ कऽ लै छी। लेकिन कहलियनि कि जे बच्चा सबके जँ नहि रहि हेतै ने तऽ भुजिया बना दै छियै आ साँझ तकमे कखनो हेतै तऽ पूरी तूरी छानि देबै। हँ हँ नहि भात कहतै तऽ कनि भातो बना देबै। बच्चो सब सब ने अनूना करै छनि। हँ हँ ई जे काल्हिसँ कहै छलखिन सब करै छै, सब करै छै, ओकरो सब नहि बिसरलै हन, सब ई अनूना करतनि तऽ भुजिया बना लै छियनि। हँ हँ चलथु ने जल्दी जल्दी कऽ लै छी ओम्हुरको सब इन्तजाम।